कम से कम फोनो से बुझला ना। अच्छा, फोन धरबै हाँ, छियै? फोनो के धरा। फोन धरा के पूछे ले छी ने? पूछे लहन। अच्छा, हाँ, हेलो। चलबो कर, चलबो कर, चलबो। हेलो। चलबो। हेलो। चलबो कर। अपने के छ? हाँ। ओ, हम छी, भूतला गेल छी। लागल छी हमसब। हाँ। जी जी, अपने अबै छियै। कोन गाँव कहलखिन हँ? हरबरियापुर से दरबरियापुर। हाँ। अपने कथी नाम छै? लाल काके। अच्छा, अपने के मशहूर छै लाल काके। आप आप पूछ लै छियै, बुझि लै छियै। भाई, बानर चौक कतऽ है? आँय? बानर चौक। बानर चौक, चौक तऽ पीछे रहि गेल। बानर चौक पछे रहि गेलै? हाँ। तऽ ओ हरबरियापुर के माने बानर चौक तब हरबरियापुर। हाँ, चल ने, थोड़े दूर पूछि लै छियै, पूछि लै छियै, पूछू वाला के कमी अपने है। तऽ की कहू, बानर चौक में से पाछा चली छूट गेल, हरबरियापुर में चली चले। बुझो लै छियै। बुझि लै छियै। हाँ, बुझि लै छियै, अहूँ जे है। दू आदमी सब अबै छियै। हाँ हाँ हाँ, जी। दू आदमी हाँ, से दू छियै। आदमी सब अपने के। ओ यौ सरकार, ई लाल काकी के घर कोन छै? लाल काकी के वहीं जाके छै। लाल काकी हुई जगह? हाँ। लाल काकी के घर है, सोझे चल जाओ, कहीं नहीं, सोझे रोड चल। मशहूर छै ओ? हाँ। शुरू में, हाँ। हाँ, सोझे रोड चल जाओ, कहीं नहीं। खरंजा के कथी है? खरंजा है। खरंजा छै? हाँ। चलू चलू। कते दूर है भाई? रे कुटुम सब आयल हुआ, लाल काकी के देखा दे लगा जो दाई के कहिए के कुटुम सब आयल है। चलू। बरतुहार देखा से दै छी। पहले दाई के कहिए जो। हाँ, से दाइ। हेलो। हाँ, हेलो। हाँ दाइ, लऽ कऽ आबै छियौ। बराबर तुहार से बोलो कब छे? हाँ। क्या गोरे बुआ? दू गोरा। अच्छा, लगे आओ। तब हेलो। तैयार सब सब, सब कुछ रखले राख, तैयार कऽ कऽ। अच्छा, ठीक है, सब कुछ तैयारी करके रखे छे बुआ, आ तो लगे। ठीक है। हाँ, कुटुम सब आओ लगे, राखो, आओ आओ। तहूँ नहि बुझै छह? ये की कहियो भाई? आँय? एक तऽ हम बुझै छियै जे मूर्ख चपाट छै। आँय, तो तऽ पढ़ल लिखल छा। की कहियो आँय, बौआ? तोरा नहि, हमरा नहि देखल हम की मूर्ख कहियो चपाट बौआ? छै, तोरो नहि। कते दिन पहिने आयल? ओ से बात। आब ओ बूढ़ सूढ़ भेलियै, आँखि कमजोर भए। आ ओ बात तऽ हबे बुझलह करे। कि नहि? चलू ने बौआ। चलू बौआ, चलू चलू। बैठू, आबै छी दाइ के। कुर्सी पर बैठू, बैठू भाई। हाँ। बैठू, कुर्सी पर बैठू भाई, आज कुटुम चलू। सब एलौ। अरे बुआ रो। हाँ। अरे, कतऽसँ फोन केने छलै? बड़ी दूर छलियै? हाँ। बैठा देलियै कि नहि? हाँ, बैठल। बैठल छथिन? हाँ। चल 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 सके बुआ। बुआ हे, रुक कनि, हमरा सामावालीके कनि कहऽ दे जे हे सामावाली कनिया छियै। कत कत छी माय? कुटुम सब अयलियै, बुझलियै? हाँ। कनि चाह ताह सब अहाँ बढ़िआँसँ बनाउ आ बिस्कुट उस्कुट मंगा लिअ से। या मंगेलियै या? मंगेलियै? हाँ, बैठाउ ने। ठीक, हम बैठे है, बैठल है। हाँ। हम जाइ छी कनि कुटुम सब लग के। ठीक है। बना दियौ चाय, बनाउ अहाँ। चल तऽ बुआ रे, कतऽ है? चल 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 चल। टाइम बैठा लै छी। बैठा देने छै बुआ? हाँ। चलू चलू चलू। देख, हमर पोता कतेक होशियार है। कर कुटुम सब अबै है तब बैठा दे। अपने सब छथिन? हाँ, नमस्कार। नमस्ते, नमस्कार। नमस्कार। कखनी एलखिन? ए भाई, बहुत देर से बैठल बुआ, छी। पानी लाब, पानी लाब, पानी लाब, दू लोटा पानी लाब। रस्ते छली भुतला गेल। भूख लागल छलियै? नहि, अपने फोन केलियै कि नहि, तब नहि हम कहलियै जे आगाँ आबि कऽ बजरंग चौक है। बानरपुर पहुँचे रहि बानरपुर गेल। हँ, बानरपुर, बजरंग, बजरंग चौक कहै है। जी, बानरपुर के बजरंग। हँ, बजरंग चौक कहै है। आ अपने के रास्ता भुतला गेल। हाँ। हमरा कहे भैया, आ तो तो तऽ गाल छह कोई बेर। हम कहले बौआ रो, अब तऽ एके बेर बूढ़ सूढ़ भेल रही, आइ हमरा कमजोर कनि भए। पढ़ल लिखल नहि छी, हमर भाई पढ़ल लिखल। जी, जी। हमरो चपाट, हम भाई के कहै छी तैयो। पानी पी लो ने भाई। भाई भाई। पानी पीऊ ना। पिउ न, पिउ न। पीऊ ना। पिउ न। पीऊ ना। बौआ छै, आब जो तो देखी चाह ताह भऽ गेलै, जो जो। अपने के नाम की भेलै? हमर नाम जी। घूरन। आ घूरन छै आ हमर नाम भेल घूरन। अथी हमहूँ की कहै छी, बहुत दिनसँ कहै छी जे एकटा बचिया है करऽके, आ भऽ जेतै तऽ कऽ लेबै। हँ। कऽ लेबै। दिन दुनिया, हँ, लऽ कऽ कऽ लेबै, ठीके रहत। सरकार हँ हँ। जाके लड़की सबके कहब हुनका सबके। हँ, आ देखै छौ बानर चोक जे है से कते खतरनाक है। हँ भाई, ओ तऽ बात सही कहै छै। सवेरे सकाल अपने कनि देखथुन ने। हँ, पहिले चाह पी ले। अरे बुआ, बेलडुकबा छै? आय। लबही ने चाह जल्दी। हल्ला कम छै। चाह लबही जल्दी। हल्ला कम छै। हँ, दहूँ चाह, दहूँ। लियौ, अपने चाह पियौ, बिस्कुट सेहो दहूँ। पहिले चाह पी लिअ अपने सब, तऽ जे बात विचार हेतै से तऽ हेबे करतै। बौआ, अहूँ सब खा लिअ। लऽ जा, हम बादमे लऽ जा। बड़ी बड़ी स्वादिष्ट चाय। हँ, हमर पुतोह है समा वाली। बहुत बढ़िया। वएह चाह बड़ नीक बनबै। बड़ी प्रेमगर चाह बनबै कनि। कब तक के जी चाय पत्ती से मालूम छै भाई? कतऽ के है? हाजीपुर के। अपने दुनू भाइये छियै? हँ। अपन? हँ, अपने छियै। नहि, ठीक छै। भाई। केला के चौक खराब है, एहि दुआरे कनि जल्दी देखो। नहि नहि, अइया खराब नहि कतहु तऽ हमरा अहाँ सबके रास्ता मे लूटमार होइ छै। हँ, बस। अइया सिर्फ अहाँ कहि दियौ जे लाल काकी ओहि हम गेल छलियै, अहाँके कोइ कथू नहि करत, बुझलियै कि नहि? मशहूर छै। मशहूर छै। हँ, एहि इलाकामे जे कहबै जे हम लाल काकी ई ओहि गेल अपने अहाँके छलियै। पोता छै? जी। हाँ, खैनी दऽ। खैनी। हाँ, खैनी बनाबऽ। हाँ कि नहि, कि हरा लेलऽ बानरे चौक पर? नहि नहि नहि, हँ। अपने दुनू भाई खैनी खाइ छियै? हँ, खैनी तऽ खाइ छी। हम सब दारू शराब नहि पी छी, दुनू भाई खैनिये के नाशा। खैनिये हँ। पकड़ै हँ छै सब चीज। नहि, खैनिये- संस्कारी तऽ बड्ड नीक है अपने दुनू भाई के। हँ। देखै छी। खैनिये चलै है, बुझलियै? हूँ। भाई, लगाओ कि लगाओ? तऽ अब चाह ताह पी लेली? हँ। तऽ नाश्ता के व्यवस्था नहि भेलै, भेलै। भेलै। नाश्ता नाश्ता। भेलै, चाहमे नाश्ता भइए गेलै। नाश्तामे कोनो फरक नहि छै, भऽ गेलै। एक लोटा पानिओ से जे है से होइ छै जी। स्वाद। हँ। एहि दुआरे लड़की देखायल जाओ। लड़की देखबै। हँ हँ। रे बौआ, बेलढुकबा छै? आय। मम्मी के कहे, मम्मी के कहे से गे माय, दीदी के लऽ कऽ चलही ने जल्दी सिना उतार। हँ, छथिन। जल्दी कनि जे है से लड़की जो ल आ जल्दी। गमा छी। कथी भेल बुआ राय? दीदी के लऽ जाय ने, ताई है। कलके या लऽ के आबा ये। कतऽ गेली बौआ तेतरी? कथी कहै छी भौजी? चलू। यार भौजी। हाँ। कथी कहबै यार? कथी कहतै से सब पूछबै के जवाब देबै। हमरा डर लगे है। कैला लगतै? चलो, हमहूँ जाइ छियै। चल। चल चल, गोर लागली। खुश रह। खुशी रह, भगवती नीक करे, साफ नीक करे। बैठू बुआ। बैठ। छ ना। देखियौ, इएह हमर बचिया। इएह बचिया है? जी, इएह बचिया है, बी ए फाइनल केने। ये my, latrine पास है? हूँ हूँ। लेकिन पास कैसे के ने पास करे ना, ये होइ छै। My. हाँ। कोन बजे हम अबै छी? हाँ, जाउ, हँ जाउ, बुआ, देखियौ। नुआ फसल छै। अच्छा, अबै छी। की कहू, बड़ हमर होशियार पुतोहु है, पुतोहु हमर बड़ होशियार। भाई घूरन। हँ। नाम ठेकान पूछ। नाम पूछै छी बुआ, की नाम है? झुलचनिया कुमारी। आय? झुलचनिया कुमारी। बड़ बढ़िया नाम छौ। अपनो बुआ के दू भाई, एक बहिन। आ तऽ एकटा आलूके कते सामान बनी, कथी कथी बनेबो? एकटा आलू के? हँ, एकटा आलूके। 4 बजे काटि देबै। ए, केना भेलै तऽ? ओहीमे ओहीमे 56 प्रकारके व्यञ्जन बनेबो तऽ एक आलूके कते प्रकारके सामान बनतै, कथी कथी बनतै? भाई घूरन। हाँ। इतना खर्चा के कह न। हम लड़का देखे हाँ, जैबी अपने सब तऽ। हाँ, लड़की ठीक है, पसंद जइयो। भऽ गेल हमरा। पसंद है कि नहीं? हाँ, हाँ, हाँ। ठीक है, बहुत ठीक। बढ़िया। जइयो अपने चल सब। भाई घूरन। हाँ हाँ चलू घूर। जइयो, लेटो भऽ गेलै, जाउ अपने सब। हाँ। हाँ, फोन फोन कर, नंबर है कि नहीं हमर? नंबर, अपने नंबर बताबथिन तऽ। नंबर तऽ ठीके छौ भाई के, नंबर लऽ के की करब? हाँ, जाउ नंबर जाउ। ठीके है ना? जाउ, हाँ, हाँ। नंबर ठीके। जायब तऽ फोन करब। हाँ, ठीक। ठीक ठीक है, ठीक। जाउ, चलि जाउ। ठीक है, फोन। ठीक।